देखियौ तऽ कचल कचल आलू दऽ दै छै। 1 रुपैआ कम देबै तऽ दोकानवाली चिचियाए लगै छै, धोछिया गे। आ माटिएके चेकर धऽ देने छी एहिमे। जाइ छियौ ट्यूशन पढ़े। खाना खा ले। हाँ, खा लेलियै। ठीक छौ। हम भात भात आ उ साग जे बनेलही हाँ। से कनि राखि दही हमरा लए, हम एगो पढ़ि कऽ ट्यूशन से तऽ खैबै। ले, ठीक छै। आ गे, आलू ककरा दोकान से आनलही? गे, हमर दाबा के बहू नहि छौ उ मोटकी हाँ। करलठबी, वही मौगी रहै छै तऽ एहन एहन दऽ दै छै बद। आधा माटिते छियै जे छै, ओ कचले कचले आलू छै। हम कहलियै, हम जाइ छी अपना माय के कहबा, नहि दै छौ चिकन से। ले जो, समय से जो, समय से चलिए। ठीक छै, जाइ छी। इम्हर उम्हर नहि जइहे कतौ। नहि जेबौ। चेरा उसीन के कऽ लेबै साँस। ला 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 ला। कतौ नजर नहि अबै छै, कतऽ रहि गेलै? अच्छा, कोइ बात नहि। हमरा बुझाइए कोइ मिल आर गेल हेतै ने तऽ बतिया आर लागल हेतै, नहि तऽ ओकर बाप छै खड़ूस, दोगला बंगक पोता। ओही कने तऽ कतऽ जाइ छी रे, कतऽ जाइ छी? तऽ डरे से रुकि गेल हेतै। डरपोक छै ने, अपना बापके खूब जानू। आइ बाप रे, तोरा चलते देखिए हमरा कते छुप छुप के आवे पड़े है मिले के लिए। हम तऽ ऐसा ही नहीं कोनो एलियो हुनका लहरिए लहरिए घुसकेत घुसकेत। हम तऽ कही कि तोहर बाप खड़ूस पकड़ि लेलको तोरा। पागल छी, हमरा बाप पकड़ के कथी करते? आँय? बड़ कते कतऽ जाइ छी? उहे ले हम सोचै छली, तू तऽ डरपोक नंबर वन छी। तो और सब बता ने। और सब ठीक छै, तऽ अपन सुना। अपनो ठीक। अच्छा। बाप रे, दिन पर दिन हरियाले जाइ छी। हमे कोन चक्की के आटा खाइ छी? मंगला चक्की के। अच्छा, हमरा कोचिंग में तो तू पढ़बे करै छी, आटो हमरे कोचिंग के खाइ छी। चक्की के। चक्की के। सुन न। बोल न। तू हमरा से कते प्यार करै छी? तोरा से? हम्म। तोरा से ठौना से ऊपर और कुत्तो बिलाई से बढ़ के तोरा करै छी। जो, हम तोरा से नहीं बात करबो। बाबू, मेरा सोना, मेरा जान। बोल न, तू कते प्यार करै छी? एहि दुआरे कि जान से ज्यादा। एहि दुआरे कि हमरा डर लागैत रहे कभी कभी, पता हो? देखै छी लड़की सब लड़का के साथे खेल लेतो, फेर दोसर लड़का से फँसि जेतौ, तेसर लड़का से फँसि जेतौ। ताहि दुआरे हमरा बड़ा मनमे कभी कभी सोचैत रहो ने, तऽ रातिके हमरा नींद नहि होइत रहौ, ई कहीं शनिचरी हमरो नहि छोड़ि दे, कहीं दोसरके नहि भऽ जाय। तू कभी देखलियै हन कतऽ? से तऽ आइ तक नहि देखलियै, देखे तऽ दूरके सुनलिही बात हन? सुनबो नहि केलियै हन आइ तक। तब प्यार एक से कयल जाइ छै, समझ गेली? चाही हमरा सामने एक से एक पैसा वाला, सूरत वाला, रूप वाला, गुण वाला चलि अयतै, लेकिन हम तोरा सिवा ककरो और के एक्सेप्ट नहि कर सकै छी। बस, हम सिर्फ तोरा चाहै छियौ, बस तोरे चाहते हम रहबो, बुझली ने? ताहि दुआरे हमरा प्यार पर कभी शक नहि कयल करी की। अगर हमरा दुनूके प्यारके बीचमे अगर कोइ एलै तऽ? हम्म? ओ जान से चलि जेतै। सच है? खो तऽ हमर कसम। तोहर कसम। चल, ठीक। चाहे ओ कोई भी रहे, मारल जाए। चल, अब हमरा पक्का विश्वास हो गेलै कि तू हमरा से कते प्यार करै छी। सही में? हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे यार, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। सच में दुनिया याद कर। हाँ, साथ जीवे आ साथ मरबे। साथ जिए मरे के कसम खेने छी ना, बोले ही ना। नहीं भूलेबे, अभी भी वादा करै छियौ। साथ जीबो, साथ मरबो। की किया कि तोरा से प्यार भी केलिए हन और आगे शादी भी करबो। हमरो तो सपना उहे है कि कहिया तू दुल्हन बन के तू हमरा घर एबी। हमर पापा के पुतोहु बनबे कहिया गे, हाँ कहिया गे? आ 18 बरस हेतौ तहिया रे। आगे दुल्हन बन के घरे अभी कहिया गे, हाँ कहिया गे? आ दुल्हन बन के घरे अभी कहिया गे, हाँ कहिया गे? आ 18 बरस हेतौ तहिया रे। साँचो? हाँ। अभी कते भऽ रहल हो, 17 कि 18? अभी 16। चल, 2 साल और हम दुनू गोटा इंतजार करै छी। जहिया तोरा 18 बरस पुरि जेतौ, तहिया हम तोरा से बियाह कऽ लेबो। रे, तोरा साथे जे अगर 2 साल और बनल रहबे ना, तऽ फुटि कऽ जुआन भऽ जेबै। जुआन जब समय पर जब शादी होए ना, तभी अच्छा लगे। कम उम्र में नहीं शादी करे के चाहिए। सुन न। हाँ। फूल तऽ अभी हमर खिलबे कैले कि तू भनभने लगली ओहि पर आबि कऽ। अगर बेसी खिल जेतै तऽ कोइ और जाके बैठ जेतौ ने। ओहिसँ पहिले तू अपन दुल्हिन बना कऽ लऽ जही घरे। ठीक। सुन ना। हाँ। हमर माय खोजित होतो की, फेर हम काल्हि एबो तऽ भेंट करब तोरा से। तोरा छोड़े के मोन ही नहीं करे छै हमरा। कहाँ छोड़ै छियौ? हम तऽ पक्का नहीं रहै छी। मन करै छै तू हमरा साथमे रह। ठीक। ठीक। जो, बाय। जाइ छियै भौजी अङ्गना, कते दिनसँ समाद दै छलै। सब काज भऽ गेलै, जाइ छी पंडासँ घूमि के अबै छी, देखी भौजी। केना। की करै छियै? ए बौआ, बैसू ने। की हाल खबर? ठीक छै, अहाँ ठीक छी? हँ, ठीक छी। अपन कहू। अपनो ठीके छियै। कते दिनसँ अहाँ समाद दै छलियै। समाद दै छलियै, घर अङ्गनासँ फुर्सत नहि होइ छै तऽ की करियै? अपनो जाके जे भेँट कऽ अयती अहाँसँ। अहाँ तऽ अबै छी तऽ डुमरीके फूले बनल रहै छी, घरेमे घुसल रहै छी। आब कहै चाही छी? घूमऽ फिरऽ की। अरे, एते दिन पर अबै छियै ने तऽ माइयोके तऽ देखते छियै, तऽ ओ कहै छै कनि हमरे लगमे बैस, तऽ रहि जाइ छियै माइये लगमे। हँ, से तऽ काकियोके देखै छियै। आब हुनको पाछू आदमी चाही। एकटा आदमी हरदम आओर चाही। सब कहू, अहाँके आ बौआ? सुनू ने, सब बौओ सब ठीक छै। ठीक। आ शनिचरी ठीक अछि ने? हँ, ठीक छै। आ सुन ने, एगो नया समाचार लऽ कऽ एली हन अहाँ लग। हमरा ला? हँ। हमरा ला की नया समाचार लऽ कऽ एलियै बौआ? कहै छै हमरा लए की लऽ कऽ एलियै हन। कहू ने। अहाँके तऽ बुच्ची जवान भऽ गेल अछि। हँ, से तऽ भेल जाइ छै। तऽ बियाह करबै ने? देखियौ, बेटी छै तऽ बियाह करबे करबै कि। आब एक साल, एहि साल करियै तऽ चाहे 2 साल बाद करियै, जहिया लिखल होतै तहिया तऽ भइए जेतै। आब नीक लड़का घर पर भेटऽके चाही ने की? हँ, नीक लड़का घर बर। आ जतऽ देखै छी ओतऽ पाइ मङ्गै छै भर ढाकी। कतऽ से देबै आब? आ भैया नहि छथि तऽ जनबे करै छी, दिन कटै छी कहुना कहुना। अरे, तऽ अहाँ केहन बात कहै छी? जकरा पाइ नहि रहै छै ओकरा बेटीके बियाह नहि होइ छै? आँय? ओ हम बुझली, लेकिन जेहन आदमीके मन रहै छै, लालसा रहै छै, ओहन घरमे नहि होइ छै ने। अरे, हम बड़ नीक घर बर देखने छी। अहाँके हमरा पर विश्वास अछि से पहिले कहू। तऽ पाइयो लेतै ने बौआ। अहिना अखनके समयमे कोनो बिना तिलक दहेजके बियाह करना तैयार होइ छै, से तऽ अहाँके बुझलियै। अरे, सब दुनियामे पाइएके भूखल नहि होइ छै, कोइ आदमियोके भूखल होइ छै, बुझलियै? पाइए लऽ लेतै आ नंगटिनी पुतोहु हेतै, खेनाइए बना कऽ नहि देतै, किछु कहिए कऽ नहि दै छै, तऽ कतेक टेंशन ना, बने से तऽ घरमे लू लोकके। ढंग सब किछु से अपना कहू। बेटीके दिन रात समझबैत बुझबैत रहै। भौजी, बड़ नीक लड़का छै। अखनो बुझलियै? ट्यूशने गेल छी। ट्यूशन नहि गेल अछि? हँ। बड़ नीक लड़का छै, ओहो पढ़ै छै आ माइयो बाप बहुते नीक छै, परिवारो सुन्दर मिलत अहाँके। विद्यार्थी छी? के? लड़का। हँ, लड़का अभी माने जॉब के अथी नहि निकललै हन, बुझलियै? ना, विद्यार्थी से हम न करबै बेटी के बियाह। नीक केहन कोनो बात दोसर लड़का कहै तऽ छियै? ना। एकटा बेटी है, कोनो नौकरी चाकरी वाला करब की। अरे, नौकरी चाकरी वाला तऽ ओ अथीमे पढ़ने छै, पढ़ि कऽ ओकर रिजल्ट नहि निकललै हन, बुझलियै? कागज नहि एलै हन अखन फाइनल। तऽ पाइयो कौड़ी लेतै? नहि, पाइ कौड़ी नहि लेत। हम कहलियै हन जे हमरा पुछलकै जे एगो लड़की नहि छै, तऽ हम कहलियनि जे केहन लड़की चाही, तऽ एगो सज्जन कनि सुशील लड़की चाही नीक। से सब तऽ जे- सब किछु हमरा बेटी मे गुण छै। वएह ने। हँ। तऽ कहलक पाइ जे खाली नहि छी बौआ। हँ, तऽ कहलक जे हम पाइ ताइ नहि आदमी लेबै। रहितियै तऽ पाइयो के हमरा कमी नहि रहितियै। तऽ अहाँ कथी लए ओकर टेंशन लै छियै? भैया नहि छै तऽ बियाह नहि हेतै, से कहू। बड नीक छै भौजी, कोनो चीजके अहाँ बेटीके दिक्कत नहि हैत कहियो। हँ, तऽ ओहने बुझलियै? घर बर देखियौ बौआ, बस आबि गेलै। नहि तऽ आबि गेलै। खुश रहू, ठीक छै? हाँ। से सब गुण के भरल छी, सब किछु बनाबऽ के सिखा। ई तऽ कते टाके जवान भऽ गेलै। बेटी जात नमहर भऽ जाइ छै। देखले दिनमे देखियौ ने केहन भऽ गेलै, से से बुझबे कहू। करै। अहूँके भतीजी सबसँ छोट छी। ओकरो सबसँ दुनू छोट से छै। हँ, गोलिया मोलिया से छोट। से सुन ने भौजी, आब हम जाइ छी, बुझलियै? चाय नहि पियब? के नहि, चाय नहि पियब। से तऽ नहि। अङ्गनोमे पीने छलियै। बोलते बोलते चाय हँ, अङ्गनामे पीने छलियै भौजी, हमर बनेने छलै तऽ। आ फेर की? आ ठीक छै, आब हुनकासँ हम फाइनले कऽ कऽ आयब सब बात। हँ, ठीक छै, ठीक। ठीक छै। इम्हर आ ने। कहलियौ की, खाना खा ले। आ मामाके फोन करै छियै। कथी लए? लड़का एकटा फुआ लड़का एकटा अपना ओतऽके बहुत नीक देखलकै। पढ़ल लिखल छै, बहुते चीजमे डिग्री भेटल छै ओकरा। ओकर बाप सर्विस करै छै, खेत पथार सेहो छै। तऽ हमरा पाइ होतै जे हम गिनबै कतौ? आँय, आ एहन लड़का भेटतै जे पाइ कौड़ी नहि मङ्गै छै, कहै छै खाली हमरा लड़की दिअ नीक। नीक जकाँ बियाह दान भऽ जेतौ तऽ नीक जकाँ मूल उल समेटके रहिया ओतऽ घरके अपन बुझऽके चाही सासके अपन माय बुझऽके चाही ससुरके बाप बुझऽके चाही की सुन हमरा बाप नहि छै हम चाहै छियै जे हम अपने एते होशियार बनि जाइ एते होशियार बनि जाइ कि जे ककरो शरणमे तोरा नहि जाय पड़तौ एक तू छी जे मामा फुआ मौसी नानी सबके रट लगेने तऽ रहै हमरा छी। नैहरा के लोग हमर दिन कटबै छै मामा हमर दिन कटबै छै तऽ हम गार्जियन नहि बुझियै ओकरा आँय अब लड़का देखै ला ओकरा हम नहि बचैयै अपना भाई के अच्छा ई का तू बियाह कर देबही तऽ ससुराल मे हमरा रहै के छै ने तऽ हमरा झेले के हमरा हमरा रहै के छै ते में जे बियाह भऽ जेतौ ने तोहर तऽ कोनो चीज के दिक्कत नहि होतै हम छी ने अखन जिंदा छी ने बाबू नहि छै लेकिन हम तऽ छियै माय छौ ने हँ तू शादीके लेल तैयार भऽ जा आ ओकरा बाद मामाके पठा दै छियै लड़का देख लेतै केहन की छै जेना कहलकै यऽ फुआ हमरा बुझाइए जे नीके छै घरो दुआर सब किछु जेना कहलकै तेना हमरा बुझाइए नीके होतै बियाह दान भऽ जेतै बाबूके हमरा हमरा माथ पाछू ककर हाथ छै कि असगर हमरा सब किछु करऽके मामा सब मामा मामीके सपोर्ट करै छै ताहि सुन बीचमे ना। तोरो भऽ जेतौ हाथी ले लग जेतै तऽ नीक रहतौ ने हम ओहि लड़कासँ बियाह नहि करबो की कहलही हम ओहि लड़कासँ बियाह नहि करबो हम अपना ले हम अपन जीवन साथी खोजि लेने छी गे छौरी के माथ तऽ नहि घसक गेलैया हमर माथ नहि घसि गेलै हम सही बोलि रहल छी किएकि ससुरालमे हमरा रहैके छै ककरो सङ्गे साथ जिए मरैके हमरा छै ओकर सारा रिश्ता निभाबैके हमरा छै तऽ जब हमरा शादिए करैके छै तऽ ओहि लड़काके हम पहिले किए नहि परखि लेबै जे आगे चलि कऽ ई लड़का हमरा धोखा तऽ नहि देतै जे तोरा फोटो मंगा दै छियौ फोन पर गप करा दै छियौ लेकिन हम जतऽ चाहबौ ओतै बियाह होतौ तो नहि हम नहि करबो तो जकरा से कहबे ओकरा से हम बियाह तोरा कऽ देबौ दिमाग तोरा ठीक छौ हाँ हमर किछो से दिमाग- किछो बदले जाइ छै तो नहि हम कुछो नहि बाजै छी हम सही कहै छी अगर हम बियाह करबै तऽ हम जकरा चुनलियै हन हम ओकरे से करबै नहि तऽ नहि ककरा चुनले छै गे तू ककरा चुनले छै की की कह की चाहै छै से बाज कह की चाहै छै तो कह हम ई चाहै छियौ जे जे लड़काके तू सब जे माने देखै लए जेबही आ चाहे केकरो से करै लए जेबही हम ओहि लड़का से नहि करबू कियाकि हम मूर्ख किया नहीं कपाट लड़की करबही नहि छी हम हम सब ककरो बेटी नहीं रही हाँ तोरा बाप के देखने रहियौ तऽ रही तऽ ओ तोरा समय वाला दोसर बात छौ अखन के समय में के करै छै माय बाप के मर्जी से जे लड़की बियाह करै छै चाहे जे लड़का बियाह करै छै जीवे मरै के ओकरा दुनू के रहै छै एक दूसरे के एक दूसरे में दुख साथ ओकरा तू दुनू के हमरा दै के बुद्धि रहै छै। देवे लगले की हाँ हम नहि तू हमरा करबो। बुद्धि दिया लगले हम जब करबो तऽ हम ओकरे से सुन तोरा हम जन्मेने छी कि तू हमरा जन्मेने छै से कह जन्मै ने तू छी हमरा लेकिन तोरा हम जन्मेने छी कि तू हमरा जन्मे छै बाज ना तऽ कर की माने तू हमरा जन्मने छी तऽ तू गाय भैंसी संग केकरो संग बियाह कऽ देबी तऽ हम कर के चलि जेबो एना काई भेलै या कि गार्जियन के जकरा समाते तकरे से कह देतै हम नहि करबो हाँ? हम जकरा तऽ पसंद हमरा भरोसा नहीं आ तू जकरा पसंद करे छै तऽ से नीके हेतौ होतौ उएह जे हम चाहबौ अखन से तू घर से बाहर नहीं निकलबे आ तू घर में रहबे हम जे कहबौ से तोरा करऽ पड़तौ बियाह तऽ ओही लड़का से हेतौ हम मामा के फोन करै छी काल्हिखन बजबै छी आ कहबै देख के तू फाइनल कर नहीं करबही कोन छाड़ा छौ गे हाँ कोन छाड़ा छौ पसंद कैले छी अपना पसंद से बियाह करऽ लगले तीन भर के लौंडिया तू बियाह करऽ चल छी अपना पसंद से चल घर में चल अखन से निकलै छै तब तोरा हम बतबै छियौ बाप रे बाप हम नहि बुझने छलियै हमर बेटी एते हमरा से जुबान न रहतै ककरा ई बात सब कहबै कहुना कऽ के बियाह भऽ जाइ चल जेतै ई शनिचरी कथी लए कानि कानि के हमरा फोन केलकै से नहि जान हमरा बुझा कुछ भऽ तऽ नहि गेलै ओकरा अभी तक नहि एलै मंगला केना कहली तू अहीं हम तऽ जब बियाह करबै तऽ मंगले से करबै कियाकि ओकरा साथे हम वादा केने छी हमर बियाह जे करतै से थोड़ी हुआ देबै शनिचरी की भेलै कथी लए कानै छी तू पागल भऽ गेलही कथी लए कानै छी कथी भेलौ ना कथी लए कानै छी की भेलै जानै छी अब हमरा ऊ पड़ोसी के एगो फुआ नहि लागते मोटकी दाँत वाली हो ओहि दिन हम गेलियै घरे तोरा से मिल कऽ तऽ बियाह के चर्चा चलबै छलै आ तब हम गेलियै तऽ हमर माय कहलकै कि हो करबै बियाह ओकरा आ तब हम मना करि देलियै हम कहलियै नहि हम जाहि लड़काके पसन्द केने छियै हम ओकरासँ बियाह करबै हमर माय कहै छै सातो युगमे नहि हेतौ हम जे चाहबो घरमे से हेतौ तऽ तू कथी सोचलिही हम तोरा बिना नहि रहि सकै छियौ बस हमहूँ तोरा बिना नहि रहि सकै छियौ की बुझलिही आ तू कान नहि कान खींचे से कुछो नहीं होए वाला हिम्मत से काज ले हिम्मत से सुन ना, हमरा पास एकटा आइडिया हो। की बोलू? हम तऽ कहै छियौ कि हमरा दुनूके प्यारके बीचमे तोहर माइए दुश्मन बनि रहल हो। तो अपना तो अपना माइए के दुनिया से हटा दीही हमेशा हमेशा के लिए। बस ओहिके बाद दुनू आदमी एक भऽ जेबै हमेशा हमेशा के लिए। दुनू आदमी के बीच में कोई नहीं आ सके, वही एकटा दरार बनल है। ठीक है तू कहला, एहि लऽ कऽ आब हमरो बुझा रहल छै जे मैं अपना बच्चा के खुशी अगर चाहैत रहते तो मैं शादी से इनकार करते, चाहे हमरा दुख हुए चाहे सुख हुए। जब हम अपना पसंद के पति खोजली जकरा से हम शादी करऽ चाहै छी, अगर मायके हमरा खुशीमे खुशी रहितै तऽ तैयार भऽ जैते रहए, लेकिन नहि छै, एहन किछु नहि छै। माय हमरा समझि लेलकै गाय भैंस, जकरा हाथे हाँकि देतै हम चलि जेबै, कोइ हम बिकाउ धन छियै? अरे पागल छी, कान खींचने हिम्मत से काज ले, की बुझलिही? जादे ता कहानी नहीं बनो, बस तू हिम्मत बनेने रहो। तोहर माय कतऽ रहतो पहिले बता। हमर माय तोरा अकेले बूते भऽ जेतौ कि हमरा आबे पड़तौ? हमरा अकेले से नहीं हेतौ, तू रहबी साथमे तब हेतौ। एहि दुआरे देखिए हमर माय देख कनि मोट सूट छै ने, हमरा बुते नहि सम्हरतै असगरे, आ कहीं छुटि गेलियै तऽ हमर माय हमरे मारि देतै। अच्छा ठीक हो तो सुन, तू जो घर ठीक हो आ तू चिंता नहीं कर यार, हम तोहर छियो तोरे रहबो, हमरा तोरा कोई नहीं जुदा कर सके। की की बुझली? केतबो दुनिया एक तरफ भऽ जेतै, हम दुनू गोटा एक तरफ भऽ जेबै। बस तू अपन चिंता नहीं कर आ तू घर जो, हम पीछे से आबि रहल छी। अयबी ने? बाकी पूरा बंदोबस्त कऽ लीहे। ठीक छै, अयबी ने? हम एबो। तू अगर हमरा नहीं मिलबी तऽ हम सोचि ले मरि जेबो। पागल छियै, तोरा बिना की हम रहि सकै छियौ? आँय? ठीक छै। तोरा बिना हम भी नहीं रहि सकै छियै, एक पल भी नहीं रहि सकै छियौ। ठीक छै, मारे के जाइ छी सब पैर धरे। ठीक हो, तू घर जो, हम पीछे से आबै छियौ। ठीक छै। तू जो, जल्दी जो। करा तऽ एकर मायके तऽ ठिकाना लगाबही पड़तै, एहि दुआरे कि जब तक रहतै तऽ हमर प्यारके दुश्मन बनल रहतै एकर माय। ताहि दुआरे दुनियेसँ एकरा उठा दै छियै। शनिचरी देखै छियै घरमे नहि छै, फेर निकलि गेलै। एकरा तऽ घरमे एको गो डेग नहि रुकै छै। की करियै हे भगवान, मन नहि करैए आब एहि घरमे रहऽके। की करू, कहुना कऽ के एकरा बियाह दान भऽ जैती, चलि जैती अपना सासुर। सुन ने माय। चलि एलै? आँय, चलि एलै? नहि, तू कान हमरा लए, तू कथी लए एते चिंता करऽ लगै छी तुरते? तोहर तऽ जेहन चाल भेल जाइ छौ, हमरा बुझाइए जीवन भर हमरा कानही पड़त। सुन ने। एकोटा चाल नीक नहि लगै छौ तोहर हमरा। माय सुन ने। की? तू चिंता नहि कर, तू जे करबही ना, जे कहबही उहे हम करबो। तू जतऽ हमरा बियाह करि देबही हम ओतै बियाह करबो, ठीक? कते जल्दी सुबुद्धि भऽ गेलै एकरा। देखी। जे कहबो से करबही? हाँ। जतऽ बियाह कहै छियै ततऽ करबही ने? ले, ठीके छै। आब तू चिंता नहि कर की। ठीक। खाना खा ले? हाँ, खा लेलियै। ठीक छै, एगो ढील देखते बाबू गे। बड़ा हौआइत रहै छै सब। ई की करै छै? गे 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 सुनित्री, सुनित्री, छोड़ू। हम सुधरे वाली छियै। आँय? हम सुधरे वाली छियै। बाप रे, छोड़ू छोड़ू। तू हमरा प्यार के दुश्मन बनबही? हाँ? तू हमर तू हमारा बीच में दरार बन गई। हमरा नहीं में छोड़ू। केना छोड़बो? छोड़बो केना? नहीं छोड़बो। बस बस बस, ई मुर्गी के हमरा हवाले कर दे, हमरा हवाले। रुक, हाथ तू हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, तू हाथ पकड़। आब हमरा दुनू के कोई अलग नहीं कर सके। सही बात, हम वादा केने रहियै ने, हमरा प्यार के बीच अगर केओ अयतै तऽ दुनिया छोड़ि कऽ चलि जेतै। सुन ना। की? एकरा लाश के ठिकाना लगबे पड़तो। कोनो बोरा उरा हो? जल्दी ला बोरा कोनो। एकरा पूरा हाथ के पैर के कुट्टी कुट्टी काटि के बुट्टी बुट्टी पीस बना के तकर बाद बोरा में कस के हटा देबै। एहिमे हेतौ, देखता। ऐठ जेतौ ओहिमे छोटा छोटा पीस। रुक, पहले एकरा मारे दे बढ़िया से। बाप रे, पूरा खून पड़ि गेलो हमरा मुँह पर। सुन, एकरा बोरा में कस, बोरा में कस, बोरा में कस, एकरा बोरा में कस।